हमरा सब लगातार बनल छी प्रधानमंत्री के जे कार्यक्रम छनि 24 तारीख के, ओहि कार्यस्थल पर हमरा सब एहिठुनका जे काज चलि रहल छै तकरा देखेबैके लेल अपने लोकनिक लेल एलहुँ हेँ। आओर एहिठाम हेलीपैडके निर्माण भऽ रहल छै, जे प्रोटोकॉल छै, प्रोटोकॉलके तहत एहिठाम ई जे प्रेमिसेस छै, ई एरिया, एहिमे अहाँके 3टा हेलीपैड बनि रहल छै। आओर ई प्रधानमंत्रीके लेल ई अलग अलग 1टा 2टा आओर बीचमे ओहिठाम 3टा, ई 3टा जे छै से प्रधानमंत्रीके हेलीपैड छनि जकर निर्माण कयल जाइ छै। आओर अन्तिम स्वीकृति जे छै एस पी जी के द्वारा देल जाइ छै। ई चूँकि जे प्रधानमंत्रीके कार्यक्रम छनि ओ टोटल एस पी जी के प्रोटोकॉलके अन्तर्गत आबै छै, तऽ 24 घंटा 48 घंटा पहिले एहिठाम एस पी जी के जे लोक सब छथि, जे अधिकारी सब छथि, ओ आबिकऽ पूरा एरियाके चीजके अपना अन्दरमे लऽ कऽ ओहिके बाद तमाम चीजके बहुत बारीकीसँ जे छै से जाँच कऽ कऽ ताहिके बाद ओहि चीजके फाइनलाइज करै छथिन। आओर ओहिके बगलमे ओहिठाम एन एच के ठीक बाद जे छै, हम सहयोगी कहबनि कने उम्हरो एक रति कैमरा पैन कऽ कऽ देखाबथि, ओहिठाम 2टा हेलीपैडके निर्माण करायल गेलैए या करायल जा रहल छै। ओहिमे मुख्यमंत्री के हुनकर अपन सेहो एकटा प्रोटोकॉल छनि, तऽ मुख्यमंत्री नीतीश कुमारके लेल सेहो ओहिठाम 2टा हेलीपैडके निर्माण भऽ रहल छै। तऽ कुल मिलाकऽ जे जिलाके एखुनका जे स्थिति छै, खास कऽ ओ चाहे ओ राजनेताके स्तरपर होइ या प्रशासनिक स्तरपर, ओ बड़ा अस्त व्यस्त सन माहौल छै। कारण एहि दुआरे जे लगभग 40-45 सालके बाद, 40 सालके बाद जे छै से एहिठाम कोनो प्रधानमंत्रीके कार्यक्रम मधुबनीमे हुअ जा रहल छै। मधुबनी जिलामे ई झंझारपुर विधानसभाके अन्तर्गत ई क्षेत्र अबैत छै। बाबा विदेश्वर स्थानके ठीक सामनेमे एन एच 27, ओहिसँ पूर्व जे 57 छलै तकरा नीचाँ जे छै हैँठीवालीवला जे रोड गेलैए तकरा बगलमे। आओर तमाम तरहक जे अपडेट छै से एहिठामसँ अहाँ सबके बताइए रहल छी। आओर रोड जे छै से भऽ गेल अहाँके बीचमे एकटा बेंचमार्क भऽ गेलै, दहिना साइडमे तमाम हेलीपैड्स जे छै तकरा राखल गेलैए। आओर बामा साइडमे, रोडके बामा साइडमे अगर अहाँ बाबा विदेश्वर दिससँ अगर हैँठीवाली दिस जाइ छी तऽ बामा साइडमे जे पंडाल बनलैए। आओर पंडालोके अगर जे बात करी तऽ अमूमन एखन तक जे हमरा सब देखलियै प्रधानमंत्रीके जे कार्यक्रम जतेक भेलनि हेँ ताहिमे 3टा जनरली जे छै से हमसब देखै छियै जे 3टा तम्बू लगायल जाइ छै, अर्थात तम्बू नहि कही, जे 3टा टेंटके, बड़का टेंटके निर्माण कयल जाइ छै। एकटा मुख्य पंडाल भेलै आओर अगल बगल जे छै से 2टा। लेकिन एहिठाम 5टा पंडालके निर्माण करायल जाइ छै, एकटा मुख्य पंडाल आओर 2-2 टाके दुनू साइडमे। तऽ ओहि हिसाबसँ देख सकै छियै जे ई कतेक पैघ जे छै से स्तरपर एहिठुनका जे स्थानीय नेता सब छथि या फेर स्थानीय जिला प्रशासनके जे लोकसब छथि, जिलाधिकारी, तिनका लोकनिक जे तैयारी चलि रहल छनि से बड़ा व्यापक स्तरपर तैयारी चलि रहल छनि। आओर दोसर बात जे दरभंगामे एखन तक जे कार्यक्रम हमरा सबके प्रधानमंत्रीके देखलियनि हेँ तऽ ओ दरभंगा राज परिसरमे हमसब कार्यक्रम होइत देखलियै, या फेर पूर्णियाके अगर बात करी या फेर दोसर दोसर ठाम खास कऽ मिथिला रीजनके बात करी, मुजफ्फरपुरके बात करी, तऽ एहि सबमे जे कार्यक्रम भेलैए से एकटा ग्राउंडमे भेलै। लेकिन एहि जगहपर अयलाके बाद ई पूरा ग्रीन फील्ड एरिया छै आओर एहिमे सैकड़ो एकड़ जमीनके जे छै से एहि तरहेँ एखन लऽ कऽ आओर एहिपर काज चलि रहल छै। आओर ई हमरा लगैए जे ई जे सिर्फ हेलीपैडवला, ई प्रधानमंत्रीके हेलीपैडवला ई जे जगह हेतै से कमसँ कम 10 एकड़के आसपास एहि पूरा एरियाके घेरल गेलै। फेर ओहिके बाद मुख्यमंत्रीके हेलीपैड, ओहिके बाद तमाम तरहक जे पार्किंग्स छै ओ लगभग 4 किलोमीटर 3 किलोमीटरके अलग अलग क्षेत्रमे बनायल जा रहल छै। तऽ जे भीड़के जुटानी छै ओ लाखोंके संख्यामे भीड़ हेबाक एहिठाम नियार या फेर ई तैयारी कयल जा रहल छै। आओर तमाम तरहक जे एहिठुनका लीडरशिप, जे टॉप लीडरशिप सब छथि से लगातार जनसम्पर्कमे छथि, जिला दर जिला जाकऽ ई एकटा शक्ति प्रदर्शनके हमरा लगैए जे राष्ट्रीय जनतांत्रिक गठबंधन एन डी ए के ई एकटा शक्ति प्रदर्शनके बहुत बड़का ई एकटा अवसर छै। चूँकि राज्य चुनावमे लगभग लगभग प्रवेश कऽ चुकल छै, 5 महीनाके बाद बमुश्किल एहिठाम चुनाव छै आओर ओहिसँ पूर्व जे छै से विपक्ष बनाम सत्ता पक्षके ई एकटा लड़ाइ छै। आओर एहि लड़ाइमे एकर विधिवत जे छै से हम कहि सकै छी एहिठामसँ ई चुनावी प्रचार अभियानके ई एकटा ई शुरुआत कहि सकै छी। हालाँकि 24 अप्रैलके पंचायती राज दिवस होइत छै आओर ओहिमे भारत सरकार, बिहार सरकार, सब सरकार जे छै अपन पंचायती स्तरपर जे काज भऽ रहल छै तकरा गनेबाक पूर्ण पुरजोर कोशिश करतै। ताहि दुआरे जे पंचायती राज मंत्री छथि भारत सरकारके, ललन सिंह, राजीव रंजन उर्फ ललन सिंह, सिंह ओ लगातार सम्पर्क अभियानमे अपन मोर्चा रखने छथिन। जनता दल यूनाइटेडके राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष आओर राज्यसभा सांसद संजय झा, ई दुनू गोटा लगातार जिला दर जिला फील्डिंग कऽ रहल छथि। लोक केना बेसीसँ बेसी एहिठाम अबै ताहिके लेल जनसम्पर्क भऽ रहल छै। आओर जे एहिठुनका विधायक छथि, स्थानीय विधायक झंझारपुरके, एखन बिहार सरकारमे उद्योग मंत्री नीतीश मिश्र छथि, तऽ ओहो सब लगातार जनसम्पर्क कऽ रहल छथिन। आओर ई बहुत बड़का जे छै से एकटा हिनका लोकनिक लेल ई बहुत की कहि सकै छी, बहुत चुनौतीपूर्ण ई काज छनि। कारण एहि दुआरे जे प्रधानमन्त्रीके कार्यक्रम करा लेनाइ आओर कऽ कऽ एहिठाम सफलतापूर्वक काजके निष्पादन केनाइ, ई एकटा हमरा लगैए जे बहुत बड़का दायित्ववला छै। आओर एहिठाम जे अहाँके बिहार पुलिसके जे बी एस ए पी के जवान, जे बी एम पी पूर्वमे जे जकर नाम आब प्रायः जे छै से बी एस ए पी भऽ गेल छै, चेंज भऽ गेल छै, ताकि जवान लगातार जे छै से एहिठाम ईसभ अपन ड्यूटी दऽ रहल छथिन। इहो सब 7 तारीखसँ एहिठाम छथि आओर कार्यक्रमके बाद एक सप्ताह तक जे छै से जतेक काल तक पूरा चीजके फाइनलाइज नहि हेतै ततेक काल तक हिनका सबके एहिठाम ड्यूटी छनि। तऽ कुल मिलाकऽ जानि सकै छियै, एक तऽ मौसम लगातार गरम भऽ रहल छै आओर ओहिमे इहो बातके ध्यान रखनाइ बहुत आवश्यक छै जे जतऽ अहाँ पार्किंग बना रहल छी, ओहि पार्किंग एरियासँ जे सभा स्थल छै, कार्यक्रम स्थल छै, ओकर दूरी बहुत बेसी नहि होइ। कारण एहि दुआरे लोकके बहुत बेसी पैरे नहि चलऽ पड़नि। तकरा बाद एहिठाम एहि आसपास जे ई जे जतेक एरिया छै ओहिमे पानिके व्यवस्था हेबाक चाही। तऽ ई तमाम तरहक चीज जे छै से एखन बहुत गौर करैवला छै, लेकिन तैयारी अन्तिम चरणमे लगातार। हालाँकि आइ 15 तारीख छै आओर 7 8 दिन, 9 दिन, नओम दिन एहिठाम कार्यक्रम रहतै। तऽ कुल मिलाकऽ जे तैयारी छै से अन्तिम चरणमे देख सकै छी जे लगातार प्रशासनिक निगरानीमे ई काज चलि रहल छै हेलीपैडके बनेबाक। आओर जे अपडेट जे एहिठामसँ छै ओ सब लगातार हमरा सब अलग अलग अपडेट लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आबिए रहल छी। आओर जे कोनो छोट पैघ जे कोनो अपडेट हमरा सबके भेटत से लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ अबैत रहब। बनल रहू मिथिला मिररके सङ्ग आओर देखैत रहू प्रधानमंत्रीके एहि मधुबनीके ई जे ऐतिहासिक यात्रा। एहि दुआरे जे राजीव गांधीके बाद नरेंद्र मोदी दोसर प्रधानमंत्री छथि जे मधुबनी आबि रहल छथि प्रधानमंत्रीके कार्यकालमे। तऽ ई एकटा नमहर जे छै से कार्य जिलाके लेल कार्यक्रम छै, विधानसभाके लेल कार्यक्रम छै। देखै छियै एहिठामसँ की केना भेटै छै क्षेत्रके जनताके, बिहारके की भेटतै, मिथिलाके की भेटतै, ओ तऽ जखन प्रधानमंत्री आबि कऽ घोषणा करता किछु ताहिके बादे पता चलत। बनल रहू मिथिला मिररके संग।